छै ओहिठमा, बुझलही? आयो पंडीजी। हैं? एते घूमल यऽ, लेकिन एते सुंदर स्थान कतहु नहि नजर एलो। अरे हमे हम पंडित जी छियै ने रौ, जगह खोजि लै छियै, बुझलही? आ चेला तऽ हम तोरे छियऽ। चल, पाछू पाछू आ। हाँ पंडीजी। चला। हाँ हाँ गुरुजी। चल, यहाँ पर साफ सुथरा कर, यहाँ ठमा बैस, बुझलही? हते। हाँ, बहुत सुंदर जगह छू। हाँ हाँ हाँ, रुका रुका पंडित जी, बैठा बैठा। हाँ। पंडित जी, लेकिन एगो बात छ। बात छोड़ू। अपना आइ धंधा मंदा भऽ गेल। रे बुढ़बा, धंधा मंदा थोड़ी होइ छै। देखी ने, एहन जगह पर एली है ने, आब एबे करतुन अहाँ सब, हैं? की भेलौ? बाबा, गोर लगै छियौ बाबा, गोर लगै छियौ। नीके रह, नीके रह। की भेला हो? बाबा, तोहर बड़ नाम सुनलियौ। ए, से तो हम इंटरनेशनल पंडित जी छियै, मालूम नहीं छा? जतऽ जबक न ततऽ बाबा के नाम सुनबक। से सुनै छियै। सुनै छियै अपना? हँ, हमरा गामक फेकना कहलकै जे ओहि बाधमे जे मंदिर छै, ओहि मंदिर पर एकटा अंतर्यामी बाबा आयल छै। एकदम। सब रोग के ओ फूक मारि कऽ किदन किदन दै छै आ ठीक भऽ जाइ छै। एकदम से एक बेरी फूक मारबो आ एगो फूल लो जिहे, बस काम तमाम। आ तऽ बाबा, हमरा की होइ छै से बुझल छौ? की होइ छै? बाबा, कहैत लाज होइया। लाज होइ छौ? ओ। कान में खक, कान में खक। एहिठमा केओ नहि छै, बुझली? जे कहबाक छौ निफिकिर कह। बाबा, हाँ। झाड़ा फिरै लए बैसै छियै ने, तऽ सबसँ पहिने तऽ लगी जे भऽ जाइ छै से तऽ कोनो बात नहि, आ झाड़ाके बदलामे जे छै बाबा, खाली हते हते कऽ खून कऽ दै छै बाबा। सिर भए गेल छै बाबा। बवासीर। बवासीर। अरे से कहना तू बवासीर। बाबा। देखै छी खूने निकलै आबै। पुतहु जे छै, सुतऽ नहि दैया बिछौना पर, कियाकि खाली जखन तखन खून खसि पड़ैया। तो वाला के बिछाना पर केना चलि जाइ छी तू? नहि जाइ छै, भुइयामे सुतऽ पड़ैया। अच्छा, कोनो बात नहि। बाबा, एबर कृपा हेतै, कोनो दबाइ दे हमरा। हेतौ, हेतौ, जरूर हेतौ। चला। हाँ गुरुजी। जड़ी निकाल। जड़ी? अच्छा अच्छा बाबा। ए बाप रे बाप रे बाप रे बाप रे, यहाँ ना। चुप ना। अय, हल्ला नहीं कर। नहीं करे, नहीं करबे, नहीं करबे, एकदम हल्ला नहीं करबे। लियो बाप। हैं? चला। हाँ। ले, एकरा जे छै, शाम, सुबह, दुनू टाइम यानी खेबै। भोर आ साँझ। हाँ। अच्छा। बुझे वाला छै, बुझनुक आदमी छै ने। आ केना कऽ खेबै बाबा? केना? भात दालि के संगे खेबै ना? नहीं रे। तऽ समझा दे बुआ। सुत रहियो हाँ। आ मुंह में लऽ लिह। सुति रहबै, मुँह लऽ लेबै? हाँ। तोहर नाम लऽ कऽ? हमर नहीं। तऽ? बाबा का, गुरुजी के नाम रख। हाँ, ठीक भऽ जेतै? एकदम ठीक भऽ जेतै। बाप रे बाप रे बाप रे बाप, बाबा हमर उपकार हेतौ बाबा हौ। हमरा जे ठीक भऽ जेतौ बाबा, तब 4 कोसी, 5 कोसी, 10 कोसी में जे छै तोहर डिडोरा पिटा देबो जे एकटा बाबा ई मंदिर पर आयल छै। एकदम, एकदम ठीक एकदम से हेतौ। जो सही हो जेतौ। हैं? आ बाबा, आ। निके रहियो, घरे में रहियो। घरे में रहबे? अच्छा, घरे में रहबे। एबे। आँय? ड्राइवर से की बाबा? हेतै। मंगनी वाला जी बाबा नहि ने बुझाइ छौ हैं? दक्षिणा ला ने दक्षिणा। दक्षिणा? तऽ आओर की। मरबै ओ बाबा, हम बड गरीब छियै। गरीब? हाँ, झंझारपुर में डॉक्टर से देखलियै, ओ बहुते पाइ ठकि लेलकै। दरभंगा देखलियै, तैयो जे छै खून नहि बंद भेलै बाबा। हम खून नहि बंद भेलौ? नहि। एहि बेर बंद भऽ जेतौ। अखन तऽ पाइ नहि छै बाबा। कहै छै पहिले दक्षिणा देबही ने तेहन ठीक हेतौ, बुझली? हैं? हँ। दक्षिणा? हँ, अभी ना दक्षिणा के ठीके नहि हेतौ, जा सकै छथि। दक्षिणा तऽ बाबा पैदले एलियै। आँय? कोनो टेम्पू तेम्पू नहि भेटलै, एतबा पाइ छै बाबा। कते छौ? एतबा छै बाबा, उपकार कए दब, ठीक भऽ जेतौ ने? ठीक भऽ जेतौ बाबा तो सौंसे डिंडोरा पीट कऽ तोरा लगेबौ बाबा। आ ठीक भऽ जेतौ तऽ तुरंत हमर दक्षिणा पहुंचा दिया और 151 रुपया। 151? हाँ, ऐसे काम नहीं चले वाला छो। नहीं नहीं बाबा, पहुंचा दो। अच्छा जाओ। अरे अरे बा, अरे अरे बा, जय हो बाबा। तकलीफ छे ती दुआरे ने पकड़ने जाइ छी। बाबा। हाँ, ओरिया ओरिया करा। बाबा यौ, गोर लागै छी बाबा। नीके रहू, नीके रहू। की बात छै कनिया? बाबा यौ, हमरा तऽ बड़का समस्या यऽ। आँय? बड़का समस्या यऽ हमरा। की समस्या अछि अहाँके? हम बाबा चारू दुनिया छिछिया एली, लेकिन हमरा संतान नहि होइया। आँय? संतान नहि होइया? नहि, हमरा नहि होइया संतान। हम कतऽ कतऽ कोन डॉक्टर वैद्य सेहो कऽ कऽ बैठल छी। और घुसैक के बैसू और एम्हर। हाँ। पूरा कोन कोन हॉस्पिटल से नहि देखेलियै, इलाज करबेलियै हन, आ एकर बाद ओझो वैद्य केलियै हन, लेकिन हमरा किछु नहि होइया। किछु नहि? नहि। घर वाला गाम मे रहैया कि बाहर मे? घर वाला बाहरो बाहर मे रहै छथिन, लेकिन अबै छथिन जाइ छथिन। आबै जाइ छथिन? हाँ। बाबा। आबै छथिन आ जाइ छथिन? हाँ। घर पर रहै नहि ये? सब दिन नहि रहै छथिन घर पर। बाबा बड़ा लेकिन बाबा बड़का समस्या है, की कही। आदमी लोग संतान से सब कुछ नहि करे है, ओकर परिवार बढ़ै छै, वंश बढ़ै छै। हमरा बाबा किछु नहि भऽ रहल है। सब कुछ बढ़त, वंशो अहाँके बढ़त। बाबा से अहाँ लिअ जोड़ी, बुझि गेलियै? सब कुछ अहाँके पूरा भऽ जायत। हमरा से पीछा पीछा लोक के बियाह भेलै से पाँच पाँचटा धिया पुता छै, हमरा किछु नहि अछि बाबा। हेतै हेतै, जरूर हेतै बच्ची, हेतै। हमर दुनिया अनाथ भेल। चेला। हाँ गुरुजी। तू हिनका देखी। आँय, हम देखियो? हाँ। अहाँ एहि साइड मे, ओहि साइड मे। बाबा गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। आओ, अहाँके की समस्या छै? समस्या तऽ बड भारी छै बाबा, की कहू। की? हमरा बच्चा नहि समस्या तऽ होइया। एहन छै कि हमर घर वाला ने हमरा आदमी नहि गुदा नहि छथि, न जान कोनो मौगी छौड़ी के फेरा में पड़ल छथि, कि हमर सासे किछु खुआ देने छै, कि ओकर भौजाई किछु खुआ देने छै, हमरा किछु नहि बुझल होइया। बाबा किछो ने? नहि। कोई नहीं चाहैये? न। एतनिये बात? घरे वाला हमर नहि चाहै छथिन तऽ हमर घर ससुराल के लोग चीज अहाँके की भाग चाहते? रेखा जइयो। अच्छा, हाथ दऽ दे हमर। भाग रेखा यौ। कहाँ कुछो बाबा होइ छै हमरा। हेतै, एकदम हैत। कहुना कऽ के ना हमरा आब एहन तऽ कऽ दिअ, एहन कए कऽ गो दिअ छै, कि हमर चारि गो घर वाला संतान ने हमरा लिखल पाछू छै। पाछू घूमे। चारि गो संतान लिखल छै बाबा? वाह। हे भगवान, बड़ा भगवान, समस्या कहिया अछि। हमरा संतान हेतै, कहिया छै हमर ने? गोदी भरत? बाबा बैठ केना जा। दूर हेतै कहू आ ना। भेट जायत तऽ हमरा अहाँ कथी देबै? चुटकी में दूर हेतै, बुझलियै? बाबा ठीके। जे अहाँ खुशी से कहबै से देबै, जे अहाँ अहाँके परिवार 551 रुपया अहाँके दिअ पड़त दक्षिणा। ठीक छै। 551 अहाँ रुपया? एहि बेर अहाँके हम दबाइ दै छी। तऽ 551 रुपया तऽ छिटते नहि छै घरमे, कहुना कहुना पेट हमर भरै। हमर अहाँ बुझि सकै छी ने कि हमर घरे वाला जब हमरा कमा खोटा के नहि दै छथिन, हमरा आदमी नहि गुदानै छथिन, तऽ हमरा कतऽ से पाइ एतै? अच्छा, ई कान में जे अछि ने लटके, से दऽ दिअ, भऽ जेतै काम। तऽ की चला? तऽ बाबा अहाँ कान में के लेके केना काज करबै? ओकरा बेच के अपन ओ पैसा लो एबै की। तहन हमर काम काज करबै ना? नहि नहि, काज तऽ पहिले अहाँके कऽ देब। की? चलू। बाबा एहन करू ना, हमरा जे चूड़ी छै, हमर घरवाला जे चूड़ी नीक भऽ जेथिन ना तहन बाबा। अहाँके दे दीदी पाइ। तेहन नहि होयवला है। घड़ी लेबै? ऐसा हमरा धिया पुता होता? अहाँके कहै छी ने हम, बाबा पर विश्वास करियौ ने। अच्छा बाबा, कते दिन से एतऽ बैसै छी अहाँ? एकदम हैत। एहिठाम? हाँ। सालो 2 साल से हम बैठे छी एहिठाम। हाँ, तऽ हमरा तऽ आइ विपद पड़ल है, तऽ आइए ने हम आयब अहाँ की। हाँ। हाँ, कहू ने, हमरा किछु दिअ ने। देबै, पहिले दक्षिणा के बात फाइनल कर लिअ। हम एली हन। हमर बाबा के नाम बड़ बाबा, हमरा पाइ तऽ नहि छै। तो कान मगा छै ने, से निकालि के दऽ दिअ। एके जोड़ा पाइए जोड़ा तऽ 2 गो बचल लाल छै। हैत अहाँके। दूटा लाल हमरा हेतै। जाओ, नहि बचल, नहि काम करायब तऽ जाओ। ना ना बाबा, काज तऽ कराबी के हमर छै, काज अचरा कराबी भरि के जाइ छै। कहुना। निकालि के दिअ, एकदम तहन भऽ जेतै। बाबा। अहाँ कतऽ से एलियै दीदी? हम झंझारपुर से एलियै हन। झंझारपुर? अहाँके हम कतहु देखने छी। देखने छियै? अहाँ कतऽ से एलियै हन? बगल टोल से आयल छियै। बगल टोल से? हाँ। एहि बगल मे गाँव छै। सुनू ने, ई पता केना चलल जे बाबा एतऽ रहै छथिन? कोइ कोइ बजैत रहै तऽ सुनलियै, तऽ हम कहलियै कि जाइ छी बाबा लग, हमरा समस्या के समाधान बाबा कऽ दितन तहन ने। पाइ मांगै छथिन, हमरा लग पाइ नहि यऽ। हमरा देखियौ ने, हमरो ई कहै छथिन कि जे इएह खोलि कऽ दऽ दिअ। हम कहै छी ई बाबा चूड़ी छियै, तऽ कहै छथिन ई घड़ी है, तऽ इएह खोलि कऽ दऽ दिअ। कहू जे हाथमे एक चीज खोलि बिना दक्षिणा के तऽ काम नहि ने होयवला हाँ, छै। से तऽ हैं? बुझै छी। तऽ एहन करै छी ने दीदी, की कहू अब ने? समस्या के समाधान निकालऽ लेल तऽ पाइ नहि छै, तऽ किछु ने किछु करही पड़तै। हँ, करऽ पड़तै। तऽ अहाँके जेना जेना कहै छथि तेना तेना करू, हमहूँ सोचै छियै किछु। सुनू ने। हाँ। अहूँके जे कहै छथि से करू। दुनू आदमी तऽ विपतले आयल छी, दुखे आयल छी, से बाबा, कहू। एकटा जे खोल के दऽ देब तऽ भऽ जेतै? एकटा से ने नहि होयवला है, दुनू दिअ पड़त। तऽ सुनू ने। हाँ। हमर घरवाला हमरा पाछू पाछू घूमथिन ने? हाँ हाँ, ये अहाँके पाछू पाछू निंगड़ी जाइत घूमैत फिरत उ, बुझलियै? बाबा, एने किछु कऽ दिअ ने, बड्ड मारैया हमरा। भऽ जेतै, भऽ जेतै, पहिले दक्षिणा के जोगाड़ करू। हमरो भऽ जेतै ने? एकदम, अहाँके हम कहलहुँ नहि हैत अहाँके। अच्छा बाबा, दूटा लाल होत ई अहाँके। देला के दूगो लाल लिखल अछि ई देला के अहाँके। केतना देर बाद काज भऽ जेतै? एकदम ई अहाँके। देबही आ घर पर जे अहाँ जेबही ने, सब काम हुए के चालू कर। तऽ घर पर किया जेबै एखन? घर पर नहि जेबही तऽ बाहर में जेबही? ना। तऽ तऽ हमर काज कहिया होतै? कहलियौ ने, घर पर पहुँचबी ने तऽ काम होय के चालू हेतै। आ फिर एबै कहिया हम? अगले बुधवार के चलि अइहे। अगले बुधवार के? हाँ। ठीक छै, लिअ। तऽ बाबा, हमर काम भऽ जाइ से हमरा कहू। हमर तऽ दुनिया अनाथ बाबा, यऽ, हमर राज हंत ई भऽ रहल लिअ। यऽ, बुझलियै ने? लेकिन हे, गोर लगै सब छी, हैत। हमर काज भऽ धीरे धीरे जायके हैत। चाही। कनि बाबा आर पर ध्यान दियौ, बुझि गेलियै ने? कनि दियौ, तकर बाद धराक धराक काम हैत। ठीक। ई नहि जे बाबा दिए हमर काम नहि होइ ये से नहि। बहिन, चल आब कि हम जाउ? नहि, हमहूँ जायब, रुकू ने। लिअ बच्ची। हमहूँ जायब। हैया लिअ बाबा, हम ई दऽ दै छी, लिअ। की चलू, करब, हमरा चलू। तऽ कुछ करे के है। हैया लिअ। ठीक छै बाबा, हम जाइ छी। रुकू की? ने, हमहूँ जायब, हम अकेले तऽ चलू रहब। ने। एतना के सुनसान रास्ता छै, केना जेबै? अहाँ में देरी लगत, बुझलियै? हिनका जाय दियौ। हमरा में देरी लगतै? हाँ। नहि, नहि, चलू। बैसू, बैसू अहूँ। की ना, हम न सुनसान बैसब, हम जगह जाइ छै। छी। नहि नहि, बैसू हमर ना। धिया पुता कनैत है, चलू। अहाँके बच्चा नहि लेबाक के? हाँ। जे देबे हिनका के बच्चा यऽ। नहि लेबे के छलै हैं, तऽ बच्चा लेबै तहन ने। तऽ तुरते हमरा गोदी में आबि जेतै बच्चा? नहि नहि नहि, एकर काम करबै, साधना करबै, तकर बादे ने अहाँके हम छोड़ब एहिठमा से। ठीक छै। बाबा बाबा यौ, अन्हार भऽ गेलै, अन्हार भऽ जेतै तऽ ई चोर सुनू ने। चोर दने हम केना जेबै? चोर चाचर है। अहाँ जा सकै छी, जाउ ने। ना, तऽ हम एके साथे दुनू आदमी अरे जायब। हिनका साथे सुनू जेबै ने। काम कऽ दिअ। एकरा कोहार हेतै ये। आ गोहार हेतै तऽ की हेतै बाबा? सुनू ने, हम एतऽ बैसल छी। हाँ। अहाँ दुनू कोई हुनका जाँच लियौ, ठीक छै? आ तहन हम साथे चलि जायब। हाँ, ठीक जाउ। है, दुनू आदमी जायब। सही, कोकिया गोहार लगमे लोक नहि रहै है की? नहि। दुइये आदमी रहै छै। नहि यौ बाबा, ये की कहै छी, देखियौ ने। नहि आब तब। दूरा बैसू, हम जाइ छी, हमर अरे बच्चा रुकू ने कनै ये, छै। रुकू ने, केना जाइ छी हमरा नहि ये। छोड़ि कऽ अकेला? ठीक छै बाबा, घर लगै छी। नीके रहू। चला। हाँ गुरुजी, हाँ गुरुजी। इनका लो जो कुटिया में कोखिया के वेर कर दी। कुटिया में? हाँ जो। हाँ यौ बाबा, जल्दी जल्दी करियौ, हमरा लेट एक आदमी छलै, ओकरो अहाँ भगा दियौ। चलू चलू। हाँ। भऽ जेतै ने बाबा? ए हमरा? ई बात केहन केहन कतऽ भेलै हन, चलू ना। ठीक छै, चलू। गाँवमे बहुत हल्ला भऽ रहल छै जे बाबा एलै, बाबा एलै। जे कोन बाबा चलि एलै गाँवमे, तेकरा देखै छियै सब लाइन लगा कऽ दौड़े है। बाप रे बाप, कहै छै कहूँ वएह बाबा नहि तऽ है जे मधेपुर मंदिर पर सबके ठकि कऽ रहे भागल। कतऽ है बाप? आरो पह बाबा भाई तो मधेपुर मंदिर में ठक आबी हमरा गांव में आला ठक। बाप रे रे चलाओ ना बात नहीं बोलिए, अखन हम जड़ के भसम भऽ जेबै तू। ए, केना होइ छै जड़ के भसम? देखबी अखन ये? देखाबा। देखबी? देखाबा ना। अखन ये देखाइयो। देखाबा ना। आइ तू नहीं, हम देखेबा तोरा। आ उ जे तोहर असिस्टेंट जे ह, उ पतर सुट्टा, उ कत छ? आइ ओकरो जे छै से मारि पेना से सिसोहि देबै आइ हम अखन ते। आ तोरो जे छै ने, जे तोरो ई जे ठकहर वाला काज करे हैं, ठकहर वाला जे काज करे छ, ठकहर वाला जे काज करे छ तू, हैं? एतने एहन एहन बाबा जे छै से पूरा धर्म के आ गाम घर के बदनाम करे छै। नहीं बुआ ना, हम नहीं करे चलिए आओ। और और रुका ना हो, की बनाओ की बनाओ? पहिचो असिस्टेंट। और रुका ना हो, किया और रुका ना, क्या खर्चा हो? रुका ना, और रुका ना हो। गाम घर और रुका ना, और रुका ना, और रुका ना। आप नहीं है तो की बात की कुल और की बात ले ओकरा की बता तता भऽ गेलौ। बता। कतऽ गेल वही? चल लबरा बाबा सबके ठकि कऽ भागैया। आँय, कतऽ गेल?